राधे। गोर लगै छी अपने सबके, मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके की समाचार छै? नीक छी? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ मकर जे कहै छी संक्रान्ति, मकर संक्रान्तिके लऽ कऽ, तिला संक्रान्तिके लऽ कऽ। मकर संक्रान्ति कैला नाम पड़लै से पता अइ? नहि अइ पता तऽ हम अपनेके बता रहल छी। एहिमे विधि विधान सेहो देब। मकर संक्रान्तिके की की बनायब, की की खायब, की की दान करब तऽ की महत्व हैत, से दऽ रहल छी अपने सब लगमे। मकर संक्रान्ति हिनकर नाम पड़लनि जे मकर राशिमे सूर्य जाइ छथिन। सूर्य जे छथिन से मकर राशिमे जाइ छथिन आ दक्षिणायनसँ सूर्य उत्तरायण जाइ छथिन। उत्तरायण जाइ छथिन, देवताके वास होइ छै, तऽ आ मकर राशिमे प्रवेश करै छथिन, ताहि लए मकर संक्रान्ति नाम पड़ल छनि हिनकर, जे मकर संक्रान्ति मनाबऽके लेल। तऽ अपने सब लगमे मकर संक्रान्ति कोना कोना मनायब, देखियौ। मकर संक्रान्तिके जे विधि छै से अपने सबके दऽ रहल छी। मकर संक्रान्तिके नाम नामे छनि देने तऽ 4 बजे भोरमे नहाय लए कहै छै। सूर्य उदयसँ पहिले नहाय लए कहै छै। ओहिमे जा कऽ नहाउ, ओहि नहायके बड्ड फल भेटै छै। लोक माघ एहि दिनसँ शुरू करै छै नहायके। माघ नहायके सेहो बड्ड फल भेटै छै एहिमे। आओर जे माघ नहा कऽ आगि नहि तपैए तकरा तऽ आओर बड्ड फल भेटै छै, बुझलियै? तऽ ताहि दुआरे भोरे नहाउ। लोक तिल बनेलक, जे तिल बना कऽ सभ देवताके तिलके तिल अर्पित अर्पण जे छै से होइ छै। कोनो देवताके पूजा करू तऽ बिना तिल आर अक्षतसँ नहि होइ छै। सभ देवताके जतेक हवन करू ताहिमे बिना तिलसँ नहि हैत। तऽ ताहि दुआरे एहि दिन मकर राशिके दिन जे छै, मकर संक्रान्तिके दिन, तिला संक्रान्तिके दिन, एहिमे सूर्य भगवान कहै छथिन तिल खायके लेल जे अहाँके जतेक लोक अइ तिनका सभके तिल दियौन, तिल खुआउ हुनका। तिल खायके होइ छै तऽ ताहि लए तिलबा बनै छै। अपना सबके चुड़लाइ सेहो बनै छै, मुरहीके लाइ सेहो बनै छै। ओहिमे लोक गुड़पट्टी बनेलक, गजक बनेलक, गुड़के मूँगफलीके सेहो बनेलक, सब बना लेलक। आ बना कऽ नियम छै एकर नहायके, सवेरे नहा लिअ। सवेरे 4 बजे सुबह उठि कऽ नहाउ आ नहा कऽ सूर्योदयसँ पहिले नहा कऽ अहाँ पूजा पाठ करू, तिल गुड़ चढ़ाउ भगवानके। किनको गोसाउनिके पातरि पड़ै छनि, किनको नहि चढ़ै छै, तऽ भगवानके चढ़ा लिअ। तिलबा जे छनि से गोपालजीके रखने छी तऽ गोपालजीके चढ़ा लिअ, शालिग्रामके चढ़ा लिअ। एकर बाद सभ चढ़ा कऽ दानके बड्ड महत्व छै एहिमे। अहाँ स्वेटर दान करू, शाल दान करू, कम्बल दान करू, चप्पल दान करू, जारनि दान करू, सलाइ दान करू, चाउर दान करू, चाउर दालि नहि किछु अइ तऽ चाउर दालि नून मिरचाइ हरदि मिरचाइ ई तऽ दान करबे करू। जे खिचड़ीके जे चीज होइ छै से दान करू। एहिमे खिचड़िके बड्ड महत्व छै। कैला छै महत्व से सुनू, एकेटामे हम सभटा बात कहि दै छी एहिबेर जे कतला महत्व छै। रत्ना बाइके खिचड़ी खेने रहथिन जगन्नाथ जी। एकेटाके ई पर्व नहि छै। ई जे छै जगन्नाथ जीमे समुद्रमे लोक जाइए डूब लगाबऽ लए, गंगा सागरमे लोक डूब लगबैए, तऽ जगन्नाथ जी छथिन खिचड़ा खेने आइके दिनमे। आइके दिनमे खिचड़ी खेने छथिन जगन्नाथ जी रत्ना बाइसँ, हुनकासँ खिचड़ा खेने छथिन जे विश्वके सबसँ नीक खिचड़ हम, संसारसँ नीक खिचड़ तोरा हम खुअबै छियौ। ताहि दुआरे लोक जगन्नाथ जीके प्रसाद मानिकऽ ई खिचड़ लोक बनबैए आ खिचड़ लोक खाइए। आब अहाँ सब कहै छी हे हम नहि खेबै खिचड़, तऽ आब मोनके तऽ कोनो बाते नहि छै। लेकिन ई जगन्नाथ जीके प्रसाद होइ छै, जे खिचड़ बनबै छी से जगन्नाथ जीके प्रसाद होइ छै। आ तखन एहिके खिचड़ बना कऽ, तरुआ पकौड़ी बना कऽ, पापड़ बना कऽ, दू रङ्गके तरकारी, दही सब धऽ कऽ ब्राह्मणके भोजन कराउ। भगवानो जे छथिन से ब्राह्मण भोज करै छलखिन हँ, तऽ ब्राह्मणके भोजन कराउ। ब्राह्मणके भोजन करा कऽ फेर अपनेसँ भोजन करू तऽ ओ जगन्नाथ जीके प्रसाद भऽ जाइ छै। खिचड़ जे छै से जगन्नाथ जीके प्रसाद भऽ जाइ छै। तऽ तिला संक्रान्तिमे ई करू। कतेक लोक ठमन जे छै से दिनमे खिचड़ि बनेलक, रातिके चूड़ा दही खेलक। तऽ आ कतेक लोक जे छै आब ड्यूटीवला छै से रातिके खिचड़ी बनेलक आ दिनमे चूड़ा दही खेलक। अपन अपन खायके नियम छै। चूड़ो दही लोक ब्राह्मण भोजन करा सकैए, नहि तऽ खिचड़ियो करा सकैए। ब्राह्मण भोजनके बड्ड महत्व छै एहिमे। ब्राह्मणो भोजन अहाँ करा सकै छी, तरुआ पकौड़ी सब बना कऽ खिचड़ीमे खुआ सकै छी, तऽ चूड़ा दही तरकारी अहाँ ब्राह्मणके भोजन करा सकै छी। सबसँ पहिलका बात जे छै से सूर्य वैज्ञानिकोके तरफसँ जे छै, सूर्य दक्षिणायनसँ उत्तरायण जाइ छै, बड़ा दिनके होइ छै, दिन बढ़ै छै, ताहि लऽ कऽ ई मकर संक्रान्ति सेहो मनै छै। दोसरमे जे हुनका जिनका जिनका विवाह होइ छनि तिनकर साँझ पाबनि सेहो होइ छै। तुषारी एहि दिनसँ पूजै छै। तुषारीके कथा आओर साँझके कथा हम देब। एहिबेर हमही ताकिकऽ लेलहुँ हँ ई कथाके, तुषारीके आओर साँझके कथा। कथा तऽ हम देब, कथाके तऽ हम दैते तऽ तते लोक धरऽ लगै छै, सुनऽ तक देरी रहै छै, सब लोक धरऽके शुरू कऽ दै छै। तऽ देब अपने सबके हम कथा, आओर अपने सब सुनब ई कथा। आओर अपने सबके तिला संक्रान्तिके बारेमे देलहुँ हँ जे किआ लोक मनबै छै, कोना लोक मनेतै, की करतै। तऽ ताहि दुआरे अपने सबके बता देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। दोसरमे कहैत रहै छै बृहस्पति दिन खिचड़ी कैला नहि खिचड़ी बनेबै? जगरनाथ जीके प्रसाद छै, ओहि दिन किआ नहि बनेबै खिचड़ीमे? तऽ दाइले पियर भोजन कहै छै करला, तऽ दालि चाउर सब रहै छै पड़ल, पियर रहै छै, हरैद देल रहै छै, तऽ किआ नहि बनेबै खिचड़ी? से हमरा कहू ने, किआ नहि बनेबै खिचड़ी? पाबनि जे करै छी बृहस्पति आओर जे नियमसँ निष्ठासँ करै छै, से देखै छियै हरैद धऽ कऽ खिचड़ी अनूना बनाकऽ खाइ छै लोक, जहन नहि रहै छै किछु जुड़नता। तऽ अपने सबके एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। अपने सबके मकर संक्रान्तिके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके शुभकामना। नीकसँ मनाउ, नीकसँ करू, नीकसँ सब गोटा खाउ पीबू, मौज करू। राधे राधे।